रोपि दै छै। जाइयो आबैमे बड्ड दिक्कत होइए। भाई सही में नहीं सुधरते छोरा से। हमरा स्कूल के से लेट होइया। अरे बाप रे बाप, कहीं में आ गए। हाँ, देखी। अरे बाप। आ विद्यार्थी सबके केना पढ़ेबै? तऽ रास्तामे गाछ रोपि रोपि कऽ हमर हड्डी कुट्टी तोड़ि देलक। जाइ छी, देखै छियै केना पढ़तै छोरा सब। आयल छै कि नहि आयल छै स्कूल पर? अरे बाय, चललो नहि होइ छै। रे आयल छै सब रे? रौ बाय, सीढ़ी कते ऊँच भऽ गेलै एक दिनमे। रौ बा, नहि हेतौ चढ़ल। रे छोरा सब आयल छै रे? मास्टर साहब यौ। अरे हँ रे, बजलो की हो? हेलो यौ, कतऽ रहि गेल छलियै ए मास्टर साहब? हाँ? कतऽ रहि गेल छलियै? दर बा गोर लागै छी, पैर से छी तऽ। हाँ, गोर लागै छी, पैर से छी। हाँ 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 हाँ, मास्टर साहब उठो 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 उठो। हाँ मास्टर साहब, उठाओ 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 उठाओ। हाँ मास्टर साहब, उठो। मास्टर साहब। उठो उठो उठो, जाओ जाओ, उठो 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 मास्टर साहब, उठो। रौ बा, हाँ, देखी, देखी। रुक रुक। आओ, बैठू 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 बैठू। आइ भरि रास्ता जे छै से की भेल से अहाँ खा किया लेलियै एते? कहै छी अहाँके दही चूड़ा ज्यादा नहि खाउ। भोज छलै तऽ खा लेलियै। अहाँ तऽ खाली भोज के चक्कर में, भोज के चक्कर में रहै छी आ मस्तान खा भेटै की बचा के बात रखै छी। हटा ना। जाउ, बैठू। मास्टर साहब, महकै छै यौ। मास्टर साहब। कुर्सी क्या पकड़ बुझाइ छौ रे? नहीं है मास्टर साहब, वो धिया पुता छोड़ि दियौ। बैठू बैठू मास्टर साहब, बैठू बैठू। बैस बैस मास्टर। मास्टर साहब, आओ आओ मास्टर साहब। मास्टर साहब। चोट नहीं ना लागल मास्टर साहब? चोट लग गेल? मास्टर साहब, बाप रे बाप, मास्टर साहब। ना बा। मास्टर साहब, महकियो लागल यौ, बड महकै छै। बड गर्मी छै एतऽ। महकै छै यौ। केना छलियै एतऽ? बड गर्मी छै। चल चल बाहर चल। चलू चलू। चल, बाहर पड़ै छै। अरे खेलिए यहाँ से छियै। कथी सब? अरे हाय, मास्टर साहब के तंग नहीं कर जा जाए। चल, गर्मी लगै छै, जल्दी चल। कनाइतो छै तऽ गुरुजी छै, गुरुजी। ए चल सर। हाँ सर। कटनी। हाँ सर। हाँ, चल। चल। ओतऽ पढ़ै छी, चल। देख, एतऽ किया लगेली रे? सब बहिरा छै। बहिरा भाई, बहिरा बैठ सर जाबे। ओकरा कान से नहीं सुनाई देवे है। हाँ, ठीक छौ, बैठ। कैसे सर? बैठ सब गोटा बैठ। ए सही से बाज आबे। ए ए बैठ। हाँ मास्टर, हम बैठ गेलहुँ, हम बैठ गेलहुँ, हम बैठ गेलहुँ। हाँ, मास्टर साहब, मास्टर साहब, मास्टर साहब। रे छोरा सब बैठ। सर। आ के के एले? हाँ रे, ई सब की लगा के रे? मैं तैयार कर देलक। अरे ठीक है। हमरा खाली मार, हमरा खाली मार, हमरा खाली मार। तोरा क्या कर लगा के रे? स्कूल से कथी छियै रे? अरे तू चप्पल चप्पल हेडफोन लगा। अरे चल, ठीक छ तू सर। सर, या तेल गिर बसला क। रे बा, विद्यार्थी चो कहिया से सीख लेली रे? सर, तो गिर पड़ल अहाँके सर, गलती भऽ गेलै यौ सर। सर, गलती भऽ गेलै यौ। यौ सर, गलती भऽ गेलै। आदि बड़ा। हाँ सर। मुसरा छ रे? कुटै छी हौ। सटका छ रे? सब विद्यार्थी सएह छै। बहिरा छ रे? बहिरा छ रे? ए बहिरा। पदुआ छ रे। पढ़ै छियौ। अरे भाइ, हमर पैदल के बाकी है। पूरा क्लास के मौका देलकै। कचरा छ रे। पढ़ै छियौ। जो जो दूर जाओ, मैं दूर जाओ। रे कथी छियै? कटनी। कटनी छ गे। काटे छौ। ई सब कतऽ से लऽ के एली गे? से सर घर से लेके अलियन। घासो काटि के जेबी की? मत अच्छा चुप बैठ खच्चर। आ सुन, भऽ गेलै, हाजरी बनि गेलौ ने सबके? हाँ सर। ठीक। जी मास्टर साहब। मास्टर साहब, की भेल? मास्टर साहब, चलो हमरा गाय पड़ै छल। बोलै किया छै? हमरा गाय पड़ै छल। गाय पड़ै छ? हाँ। की कहलको? हमरा बुढ़बा खच्चर कहलक। बुढ़बा खच्चर? हाँ। धू, ओहो कोनो गारि भेलै? तब की भेलै? बक, ओ तऽ नीको आदमी के कहि दै छै लोक बुढ़बा का खच्चर। नीक आदमी कहै छै। तब? अहूँ बुढ़बा खच्चर छी। बैस बैस बैस। हे रे बा। औरो ककरो कोनो शिकायत छौ? नहीं मास्टर। भऽ गेलौ ने? हाँ मास्टर। ठीक छै ठीक छै, तऽ आगे पढ़ाइ पर। जी मास्टर। रे मुसरा। यस साहब। उठता, काल्हि टास्क देने रहियो, बनल ही नहीं बनल? तोरा तऽ दुकान आबै छौ पढ़ तऽ। दुकान दू। हाँ। दू दूनी चार। हाँ। दू तिया सात। हाँ। दू तिया सात। ठीक छौ ठीक छौ, आगू बढ़ ना। ए, मास्टर साहब, ए, की भेलियौ? ई की पढ़ा रहलियै? हाँ? दू तिया सात पढ़बै छियै? दू बुढ़बा। ए, हमहूँ हमर सब गप पढ़लियै, सुना। हमहूँ सब पढ़लियै अपन जमाना में दू तिया छह होइत रहे, दू तिया सात नहि होइत रहे। तू नहि बुझबहक। तऽ बुझाबा, केना बुझेबा? भाई ने हम जे तू सब तऽ छए तक अटकि गेल, हम एक बढ़ा देलियै। सात पर। हाँ। बड़ा बुझाबा। तऽ आ कनि नहि ने दिन के बुझबहक तू। आ कनि दिन के बाद कते भऽ जेतै? कनि दिन के बाद 8 पर लऽ जेबै, 9 पर लऽ जेबै। देखियौ देखियौ। 10 पर लऽ जेबै। पढ़ाउ, पढ़ाउ, नीक जगह पढ़ाउ, ठीक। रे हाँ। भऽ गेलौ? हाँ। बैस। अरे रे कचरा, उठता। हाँ सर। की भेलियौ? बैस बैस। के हाइयो। हाँ? फॉग सेंट मार दिए सर। रे सटका, उठता। हाँ सर। पर ए। A. A B C D. A. हाँ। बी। हाँ। सी। हाँ। अच्छा आ जेड के पड़ते तोर बाबूजी हैं? रे चरा सब। हाँ सर। भऽ गेलो, हाजरी बनि गेलो, पढ़ि लेले, टास्क मिल गेलो? हाँ सर। ठीक। हाँ सर। आब एगो काम कर, हमरा देखै छी गर्मी सब हालत खराब अइ। हाँ सर। हम कनि सुतै छियौ, कनि पंखा तंखा डोला दे आ आँखि मुनि कऽ आ मने मने पढ़िया खूब, ठीक छै? हम सुतियौ। ठीक छै सर। हाँ, आगे कटनी, तू कनि पैर दबा दे। यौ मास्टर साहब, आँखि मुनि के देखाइ कहाँ छै यौ? मने मने पढ़ ने, देखे तो सबटा। आँखि मुनि के कला देखेतै यौ? सबटा देखे तो पढ़। आँखि मुनि के कहलकै देखे ला, आँखि मुनि के देखाइ छै। कनि देर पैर दबा दियौ। हाँ। कट दाबे लए कहने रहियौ। यो मास्टर साहब, आइ ना कहलियन दाबेला। नहि, चुप भऽ गेलै, तू पढ़, पढ़बे कर तू। ठीक छै। सुत, हम सुतै छियौ। ओ नमः सिद्धं गुरुजी चितंग, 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 ओ नमः सिद्धं। सर जी नमस्ते। प्रणाम। प्रणाम सर। मास्टर साहब सुति रहला? सुति गेलखिन हमरा सबके पढ़ा के। पढ़े लेकिन खूब बढ़िया से, बड़ बुधियार सब छी अहाँ सब। हाँ। पूछी अहाँ सबसे, बतेबै? हाँ सर, पूछू। अच्छा बौआ, अहाँके की नाम? पदना। वाह वाह वाह। अच्छा कहू तऽ शिव जी के धनुष के तोड़लक? हमरा तऽ नहि बुझल यऽ। से किया? हम ओहि दिन नहि आयल छलियै। एकरा से पुछियौ ने पहिरा से। बौआ, शिव जी के धनुष के तोड़लक? कथी? शिव जी के धनुष के तोड़लक बकना? हम गाँवे में नहि छलियै। हाँ बौआ, अब अहाँ कनि, अहाँ तऽ बड होशियार बुझाइ छी, तेजगर बुझाइ छी, अहीं ठीक कहब। हाँ। शिव जी के धनुष के तोड़लक? हम नहीं तोड़ने रहू सर, ई तोड़ने रहे। ना ना सर, हम ओहि दिन स्कूल नहीं आयल छलियै। ए छोड़ा, हे हे, एहन हेतै कि मास्टर साहब से हम पूछि लै छी। बैस मास्टर साहब। हाँ। यौ मास्टर साहब। हाँ। कनि आँखि खोलू ने। विद्यार्थी सबके की पढ़बै छियै अहाँ? हाँ? की पढ़बै छियै अहाँ? पढ़े लेता। अरे सरकार जे अहाँ के पाइ दैया वेतन, हाँ। या पढ़ाई के कियो नहि कहैया कि शिवजी के धनुष के तोड़लक। दू हम कतऽ छी शिवजी में लटकल? टूटिए गेलै तऽ हमरे दरमाहा में से काटि कऽ बना लेब। ओ नहि हेतै तऽ नवके खरीद कऽ दऽ देबै। वाह वाह, अखन सुतल सुतल कथी पढ़बैत रहियै? ए अहाँ के नहि बुझल अइ, एकरा सबके पढ़बै छलियै जे अमेरिका में बानर केना सुतै छै से पढ़बै छलियै। हम सुति कऽ देखेलियै जे एनाहिए सुतै छै। ओहो, सबके पास घर में बड़का बड़का मोबाइल हेबे से तऽ करतै। छै। तऽ हमर एगो गप सुन। हाँ। ओहि पर जइहे, हाँ। यूट्यूब खोलिहे। अच्छा। ठीक? हाँ। आ ओहि पर लिखिए A double P double P A N N अपन अपन। एहिमे स्पेस बटन होइ छै। हाँ हाँ। से दाबि दिए। हाँ। तकर बाद लिखिए M A M A N O N O R A R A N J A N J A N अपन अपन मनोरंजन। मनोरंजन। आ हे, हम हिनके सबके नहि कहलियै हँ, हम अहूँ सबके कहलहुँ हँ। सबसँ पहिले अगर नीक लागत तऽ सबसँ पहिले सब्सक्राइब करब, लाइक करब और कमेंट जरूर करब। हमरा स्कूल के से लेट होइया। आई छोरा सब गच्छे में बीचे में रास्ता रोक रोक देला। ओसरा छरा कुटै छियै सर। रिटेक। एते देर ओकरा पढ़ि पिया दे रहता तब बड़ तसल्ली भऽ गेल है बैरा हम। अरे बोतल में पानि लऽ कऽ ना। चलो चलो। मुसरा छरा कुटै छियै सर। पदुआ छरा बचि गेलो, गिलास मारि गेलो रे। बजतै के तोहर नाना? ओके। पदुआ छरा।